नहीं कहलियो छै नाथ के जाइ छै थता बनबै लए। हमरा के पता तुम देखै छियै? नहीं नहीं बदेबो से तो बुझलिए, उ तोले गांव के पदला में एगो गांव कोन कहलके ओहि में थे थता। अच्छा ठीक है, नहीं बद अरे नहीं बतावा लागी। अच्छा नहीं बदेबो तो नहीं बदेबो, हमर फुल पेंट कतऽ दे हमरा, कतऽ है हमर फुल पेंट? अहाँ के फुल हम लागे छी रही पहनने रही। नहीं नहीं, नहीं पहनने था के कहो तोला हमर फुल पेंट पहनने था? धेने थी कतऽ थे ना हल्के लागे, हल्के लागे थता बनले थी त फुल पेंट देला थी त। तोर तो मुंह देखे के मन नहीं करे रे कोठीबा। हमर बाप के जेना भगैली बिन खैले खा ले थरा लके जे गेल रही। ओ तो ई थथुल वाला गलमी हो ना? ए तो हम कहाँ ओते खोल के कहलिए, हम तो तले तले कहलिए बुलवा बुझाइ बुझि गेलौ न दुए गालो भऽ गेलौ। हम कहाँ ओते खोल के कहने लिए बुलवा के। ठीके है ठीके है, तोहर ओहन गलमी तो कोनो बात नहीं। अब पोखली पर हमर फुल पेंट देते भीज ले, अब देहने छै तेहने दए पड़तै। ले थलिया के ले हाथ गले नहीं फूटि दिया के भेल। जो जो कहियो नहीं है ओनिया रह जाइए कुरहीबा। नहीं त हमर बाबा चल जाओ, हमर बाप के बड़ उछन्नर देलकी। आ माय के होते कहने त हमर माय कथी होते सोचैत ओइ कोढ़ीबा के चलते त जे से हमर बाप के अगर में करी हब नटंकी देखबे रे, खाए ला दे पी ला दे कोढ़ीबा। नहीं त जो दिन से कहियो नहीं है दूरा पर मोर को ओनिया महा। देखियौ दोस्त, एहि लेल के अवस्था आ हमला थतुल के अवस्था ओहने ओहने, ने एकले कंडीशन ठीक देखै छियै ने थतुले के कंडीशन ठीक देखै छियै। दोस्त अहाँके ससुर के लेकिन एना नहि करबाक चाही। देखियौ दोस्त, हम केलियै कहाँ, ओ तऽ भऽ गेलै बुझियौ। कहलियै एगो बात दोस्त, जे दुर्गा पूजा में कोन नाच आबे के चाही? देखियौ दोस्त, आब बेची घी तानी भऽ रहल है। छौड़ा सब कहे हे आर्केस्ट्रा ताही, बुढ़वा सब कहे अल्लाह उदल लाब आ धौआ दे थौला थप दौड़ बढ़ा करते थौड़ा थप। तो एहि बेर बुझियौ ने लगभग लगभग आर्केस्ट्रा आर्केस्ट्रा बना दिए, मन होइए आर्केस्ट्रा बना दिए। गाँव में जे करम सब नहियो भेल है, पहिले आर्केस्ट्रा सब नहीं चले। आब छौड़ा सबके जे जे मन होइ छै से से अपन तोरा सबके विचार है बना देबै, हमला कथी? हाँ, जे मन। हमला कहलकै हम बना देबै तऽ आर्केस्ट्रा कहलियै ओकरा कोन टीम टीमकी गाँव कहलकै धिमकी गाँव कहलकै। हाँ। जाइ छियै आइ देखबै, आर्केस्ट्रा बना दै छियै। दूर जाइ दियौ। देखियौ दोस्त, एहिबेर थतो बना देबै। थता जे बनबै छै नाथ पाती के सेहो नाथ पाती अहाँके थथुल के गाँव के पदले में के हाँ? तो हमल बिताल है कि नातो के थता बना देते आ जे थे थथुलो दे भेंट घाट कर लेब। चलू है तो दोस्त। हाँ हमहूँ देख लेबै अहाँके ससुर के मुँह, बहुत दिन देखला भऽ गेल हवे। ए, दादा काल्हे गेबे केला, कहै छियै बहुत दिन देखला भऽ गेल कहाने। चलै छी दोस्त। चल। हेतै। चलू चलू। चलबो करै छी, ओनी थतो बना देबै। हाँ। आ, ओ दै छै। कहत बदला कोन स्टाइल से लेलकै, मगर एना के बदला नहि लैके चाही। कहै नहि छलै मुख ठीके है, मगर एना नहि लैके चाही। आयो बेटी यहाँ गेल छलियै तऽ कहै छली रहबै, आइ तुरन्ते कैला चलि एलियै? बेसी खान रहिते तऽ गड़बड़ भऽ जैते। गड़बड़ भऽ जैते? कथी भेलै से गड़बड़ भऽ जैते? बाते कनि दोसर हो की तेहने बात। हाँ कथी कहियो, छोड़ हटा, कथी सुनबै बात। कथी भेलै से? बुझी ने अदला बदला भेलै, आर किछु नहि, अदला बदला भेलै। कथी भेलै अदला बदला? हमरा ये ठीक से कहू ने। खोल खोल के तू हमरा केला पूछै छ? अखन तऽ हमरा बनाइते मन कथी भेल जाय, अब खोल खोल के पूछे बदल भऽ गेलै तऽ भऽ गेलै। तऽ कथी भेलै हमरा नीक से कहू ने। बुझी ने जमा ससुर के नाता आब नीक जगह टूटे गेलै बात में जाकर ना तना ससुर जमाया के रिश्ता टूटि जेतै गेल छली तऽ झगड़ा उगड़ा भेलैया झगड़ा नहि भेलै झगड़ा से बड़का चीज भऽ गेलै नीक लेखा कहू ने भेलै कते एकटा बात हम तोरा से कह चाहै छियौ ओकरा मान ओ भित्रिया भित्रिया कहि देके चाहै छै चल देथिन नहि औथिन आँय केथिन केथिन सुति सुति सुता लगै छलै सुतू नहि दै छलै टॉयलेटमे गेल तऽ टॉयलेट भऽ गेलखिन भऽ गेलखिन करै छै ओ एतेक केलकौ गा कि हमरा ओहि से जबरदस्ती भागऽ पड़लै से बात आ एकटा बात आब कहि दै ओ जमाय जमाय नहि होतौ हमरा नहि चाही ओहन जमाय एकटा मात्र सुधार भेलै ओकरा टिकटी कटा लेने ओहि पर हम कहला भरोस भए गेल हम कहलियै सुधरि गेलै मगर मोनके तऽ रावणे है ओ रावण हमरा ओकरा जे नहि बजबियै है नहि ओकरा बुझिए ससुरे जमाय से बात इहे सब करे गेल छलियै अहाँ हम करऽ कहाँ गेल छलहुँ हम कहलियै घर किनलकै जनकपुरमे जाकऽ देखै छी साला ई तऽ दोसरे आइडिया से खेनाइ पिनाइ पूजे बाबू कथिन पितिन कथिन तऽ अहाँ कुछो बजले होबै ने देख हमरा ओहि सम्बन्धी बात नहि कर आ अखनो बा ओहि सम्बन्धी हमरा ओ ससुर जमाय वाला बात नहि कर दोसर बात कर अहाँ तऽ सब दिनके एहने रह गेली घरोमे रहै छी तऽ घरोमे घिना के रखै छी आ बाहरो जाइ छी तऽ ओतहि घिना के अबै छी रोज जे करैके है। शुरुआत कर देल तऽ ठीक है आबो ना तब कोनो बात हेतै ने कहने रहै छी। कहलियन गे जे छै नहि दिअ पड़तै आब हाँ हम तऽ जाइ छै अथी कऽ लेने आयलियन ग एता बालता कऽ लेने आयलियन ग बालता कहलियै जे समझौता कर लेथिन तऽ बाबा अबथिन ने बैठे के बात कऽ लै छियन अबथिन बैठे के बात कऽ लै छियै अबथिन बैठिन बाबू बैठिन बैठे के बात कर ली आओ तो आओ एक आओ एक आओ बैठो एक आओ तो एक आओ तुम आ टेंशन नहीं ले बैठो ये बात है क्लियर बात है कहीं ठहर के बैठो क्लियर बात चले दे ना माय बुझाय भीतले तथिन माय कहलियै जे आर्केस्ट्रा के सट्टा बनबे आयल छलियै अबथिन माय अबथिन बैठथिन अबथिन तऽ माय एकटा बात क्लियर है माय हम ई नहि बैठिन बैठिन हम ई नहि चाहै छियनि कि दमाया थथुलमे खून खुनावल होइ दमाया थथुलमे खून खुनावल होइ तऽ हम नहि चाहै छियनि तऽ ओहि दुआरे जे छै हम एलियन के एगो बात करै लए से तऽ हमहूँ कहै छी ससुर जमाया में कैला झगड़ा करब से वही दुआरे मम्मी आब थथुल के बाबू के हमर केस नहीं निमन लगे केस कटा देलिए वएह दुआरे ने कि हमर लिट्टा नहीं बिगले आय आइ हम बिना केस के थी बिना दत्ता के थी कैला थथुल ला आ थथुल इएह बात नहीं बुझते तऽ के बुझते से बात छोड़थिन ना एगो बात कहलखिन तऽ केलखिन हिनका आबि गेलै तऽ ओना नहि करैके चाही ने ई अपन बात बिसरि गेलखिन आँय देखती हमरा दुनू के बीच में नहि बजथिन एकरा झूठे के बीच में नहि अबथिन देखथिन बाबू चाहे हमर दोस्त कहन या हम कहियन बुझलखिन आब पहिलुको बात हिनकर तऽ मालूमे है आ हमर बात हिनका मालूमे भेलै तऽ आब बुझथिन कि देने ही अपने छथिन तेने हम भेलियन तब जे भेलै से सदाबदी जे भेलै से सदाबदी आब जे छै केना कऽ मिल कऽ चलथिन से बात अपन क्लियर करथिन घरे आके जब मेहमान एते कहै छथिन तऽ हिनको बात तऽ बुझियौ अहाँ हाँ माय हमहूँ तऽ छियै कि लिखता दे थथुल दमाके ओ अगाली बोलैत लै लिखता अगाली जाइत लै ई लिखता तुते कैला आओल होइत लै थे बात तऽ बाबूके बुझऽ पड़लै ने आँय हमरो विचार हवे जे अपना सब में जे झगड़ा मारि नहीं होय आ ससुर जमाई में एना खून खराबा होय वाला बात हमरा नहीं ठीक लगैया ताहि दुआरे सब कोई मिल जाओ सुनथिन आइ से ही इनकरा ससुर जकाँ मानथिन आ ई हो जमैया जकाँ मानथिन हिनका। मानबे करबै मगर वएह कहि दियै अपन ठीक जगह हाँ तऽ वएह हम हिनका एबनि तऽ ई नहि कुछो कहथिन आ हमला ई देथिन हम नहि कुछो कहबै ठीक है सएह बात ने माय आइ से इहो ससुर लेखा मानथिन हिनका आ अहूँ हिनका जमैया लेखा मानियो हमला बुझायम बाबू आइ एहि मिलान के उद्घाटन कहिए दी आइ हम रहि दियन तऽ रहि जेथिन देखा। रहथिन मेहमान, हम जाइ छी खाना बनबै। हेतै मम्मी, हेतै। डोलन हम जाइ छै भैंसी। हेतै बाबू, हेतै, हेतै। 2 दिन भैंसी दूध। हेतै, हेतै बाबू, हेतै। भैंसी दूध देथिन, लेतै। कहलिए दोस्त जे मिलान के लिए जे अपना सबके नफे हवे रे, वहू कारण से अपना सब तऽ रह के कम से कम भोजन भात तऽ हेतै। वही दुआरे तऽ मिलाने के लिए। हाँ, एना करू दोस्त। हाँ। चलू ने, बाजार दिशा घूम के अबै छै। हेतै दोस्त। आय। चलू बाजार। चलू। घूम के अबै छी, थाल के।